वर्तमान जे विधायक छै जिनकर 5 साल के कार्य अपने सब देखलियै ने, ओहिसँ प्रसन्न छी अपने सब? जी नहि, हम आओर नहि पसन्द छी। नहि पसन्द छी। तऽ कोन कोन चीज जे छै से बदलाव देखऽ चाहबै एहिठाम? बदलाव मानि लिअ नहि शिक्षाके, धियापुताके पढ़ाइ लिखाइके सब चौपट भऽ गेल। मानि लिअ सबटा मानि लिअ समस्या पर समस्या, कोरोना पूरा जिलाके आनि कऽ मधुबनीमे धऽ देलक, बेरोजगारसँ सबटा धियापुता हमसब मरि रहल छी, बाल बच्चा अछि मरि रहल अछि। मैथिली अबैया? नहि, मैथिली नहि अबैया। घर कतऽ अइ? तऽ मतलब चकदहमे लोक मैथिली नहि बजै छै? हँ तऽ सएह बोलू ने अहाँ, तऽ उएह बोलू, ठीक छै। हाँ, की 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 दिक्कत छै से कहू। दिक्कत है कि जल योजना में आपका पानी ठीक से नहीं गिर रहा है। ई तऽ हिंदी बजै छियै। हाँ तो वही बोलेंगे ना। नहीं तऽ फेर मैथिली बाजू ने, जहिना अहाँ मैथिली यही बोलल था। नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी। एखन ई चुनावी कवरेज प्रायः हमरा सबके विधिवत शुरुआत भऽ गेलै और हमरा सब एखन मधुबनी रेलवे स्टेशन के बाहर में छी और जे पाछाँ लुक छै ओ बैकग्राउंड अहाँ सबके देखाइत हैत। और मधुबनी जिलाके जहाँ तक हमसब बात करी, आइ मधुबनी जिलाके लेखा जोखा पर हमरा सब आइ बातचीत करब तऽ भारतीय जनता पार्टी एहिठामसँ 6टा विधानसभा सीट जे छै से भारतीय जनता पार्टीके खातामे और 4टा जे छै से जनता दल यूनाइटेडके खातामे अबैत छै। ओहि 6टामे सँ एकटा सीट अर्थात मधुबनी शहरके जे सीट छै ओ विकासशील इंसान पार्टी अर्थात वीआईपी के मुकेश सहनी पार्टीके जे छै से भारतीय जनता पार्टीके कोटासँ ई सीट गेलैए। एकरासँ इतर जे छै से हरलाखी, बाबूबरही, लौखा और फुलपरास ई 4टा जनता दल यूनाइटेड के कोटामे गेलैए। जनता दल यूनाइटेड के अगर हमरा सब बात करी तऽ बाबूबरही और फुलपरास एहिठाम 2टा जे छै से नया कैंडिडेट अहाँके भेटत। कारण एहि दुआरे एहि दुनू सीटिंग सीट पर जे जे मंत्री बाबूबरहीसँ कपिल देव कामत ओ एहिबेर चुनाव नहि लड़ि रहल छथि और ओहिठामसँ फुलपराससँ गुलजार देवीके जगह पर एहिबेर एकटा नया कैंडिडेचर जे छै से ओहिठामसँ देल जा रहल छै। भारतीय जनता पार्टी खास कऽ ई उम्मीद छै जे बेनीपट्टीसँ अहाँके विनोद नारायण झा और झंझारपुरसँ नीतीश मिश्रके अपन उम्मीदवार बना सकैत छै। आधिकारिक घोषणा एखन तक नहि भेलैए। एकरासँ इतर जे छै अगर बात हमसब महागठबंधनके करी तऽ महागठबंधनमे 2टा सीट मालेके गेलैए, एकटा झंझारपुर और दोसर एम्हर हरलाखी। तकरासँ इतर जे छै से 2टा सीट कांग्रेसके बेनीपट्टी और फुलपरास और एकरा बाद 6टा सीट पर जे छै से एहिठामसँ राष्ट्रीय जनता दलके उम्मीदवार हेतै। एहि तमाम जे चीज जे समीकरण छै ई मधुबनी जिलाके समीकरण छै। हालाँकि 4टा उम्मीदवार जे छै से एहिठाम ब्राह्मण दुनू गठबंधन मिलाकऽ और चाहे ओ एनडीए हो या महागठबंधन हो, दुनू मिलाकऽ 4टा सीट पर जे छै से 2टा सीट पर 2-2 जगह जे छै से एहिठाम ब्राह्मण उम्मीदवार छै। ओहिके बाद जातीय समीकरणके आधार पर एहिठाम कैंडिडेचर घोषित कयल गेलैए। मधुबनी सीट जे एहि जगह पर हमरा लगैए जे बहुत गोटा जे छै से अपन दावेदारी पेश कऽ रहल छलखिन हेँ, चाहे ओ पूर्व विधायक रामदेव महतो रहथि, ओहिके बाद जे छै से एमएलसी सुमन महासेठ, श्रवण पूर्वे, बहुत रास एहन एहन नाम छै। ओहिके बाद मनोज चौधरी सेहो रेसमे छलथि हेँ, जे ई हुनका सभक छनि जे अपना आपके रेसमे कतहु ने कतहु देखै छलखिन हेँ। आखिर मधुबनी सीट जे छै से वीआईपी के दऽ कऽ कि भारतीय जनता पार्टी जे छै से अपन अन्दरके जे कलह छै तकरा एक दिससँ समाप्त कऽ देलकैए या की बातचीत छै। एहि तमाम बातचीत पर बात करबाक लेल और शहरमे खास कऽ जे शहरके जे सीट छै अर्थात मधुबनी शहरके जे सीट छै, मधुबनी विधानसभा जे छै ई परम्परागत रूपसँ भारतीय जनता पार्टीके सीट रहलै। एक बेर भारतीय जनता पार्टी, एक बेर राजद, एहि तरहसँ जे छै से एहिठाम एहि सीट पर लड़ाइ चलैत रहलैए। लेकिन एहिमे सबसँ बड़का बात छै जे 10,000 के आसपास जे बाजारमे सूरी समुदायके जे वोट छनि ओ बहुत निर्णायक वोट भऽ जाइत छै जीत और हारमे, खास कऽ बाजारके जे वोट छै। तऽ एहि तमाम चीज पर जे वीआईपी एहिठामसँ अपन उम्मीदवार देतै, हालाँकि कैंडिडेचर जे छै जे सिम्बॉल जे छै कैंडिडेचर वीआईपी के हेतै, लेकिन सिम्बॉल जे छै से ओ भारतीय जनता पार्टीके रहतै सब जगह पर। तऽ किछु गोटे छथि, हिनकासँ हमसब बातचीत करबाक कोशिश कऽ रहल छी। अपने की नाम भेलै? मोहम्मद जुबैर। मोहम्मद जुबैर। तऽ एहि जगहसँ जे छै से स्थानीय विधायक फेरसँ लड़ता समीर महासेठ और दोसर दिस जे छै से मुकेश सहनीके पार्टी एहिठामसँ ओ उम्मीदवार बनि कऽ अथिन। केना देख रहल छियै मधुबनीके चुनावके एहिबेरका? बहुत बढ़िआँ देखै छियै सर। जी। तऽ मूल जे छै से एहिठाम कोन चीज पर जे छै से एहिबेर अहाँ सब वोट करबै मधुबनीमे? हम बीजेपी। नहि नहि, अहाँ ककरा वोट करबै हमरा एहिसँ कोनो मतलब नहि। हम ई कहि रहल छी जे आखिर जे अहाँ सब वोट करैके लेल जेबै से कोन चीज पर जेबै? विकास पर जेबै या फेर और कोनो दोसर मुद्दा छै? जाएंगे विकास। जी सर। तऽ अहाँ मैथिलीमे बात करब तऽ हमरा बड़ा नीक लागत। अहाँ मैथिलीमे बात करू। तऽ स्थानीय जे विधायक समीर महासेठ छथि, की हुनका कार्यकाल या हुनकर क्रियाकलापसँ अपने प्रसन्न नहि छी? जी ठीक। तऽ की अहाँ मतलब मधुबनीमे की बदलाव देखऽ चाहै छी? विकास। विकास जी। मधुबनीमे विकास नहि भेलैए? नहि भेलैए। अच्छा, तऽ और बहुत गोटा छथि, हिनको सबसँ अहाँ एम्हर आउ, एम्हर आउ। की नाम भेलै अपने? की नाम भेलै अपने? बाजू। हमर मालूम। अहाँके की नाम है से अहाँके नहि मालूम है? अच्छा, राम कुमार चौधरी। तऽ एहिबेर जे वोट दै लए जेबै से कोन आधार पर वोट देबै? विकास के आधार पर। विकास के आधार पर। तऽ मधुबनीमे विकास नहि भेलैए, विकास के आधार पर वोट हेतै ताहिके मतलब नहि भेलैए। अच्छा अच्छा, की की काज अहाँके लगैए जे एहिठाम आओर हेबाक चाही छलैए? सबसँ पहिले तो रोड साफ होना चाहिए, ट्रैफिक और जाम होइ छै, ओ नहि भेलै, नाला उला नहि बनलै, नाला नाला उला नहि बनलै, बाकी सब ट्रैफिक के जाम रहै छै, इएहके सुधार तो कुछ नहि भेलै। अच्छा जी, अहाँके की नाम है? हमर नाम संजीव कुमार दुबे भेलै। संजीव कुमार दुबे। तऽ एहिबेरका चुनाव केना देख रहल छी? एहिठाम एकटा जे छै से भारतीय जनता पार्टी और राजद के विधायक बदलि बदलि कऽ एहिठामसँ अबै छलथि हेँ। एहिबेर एकटा नया पार्टी जे छै से एहिठामसँ VIP, हालाँकि जे हुनकर निशान रहतनि से कमले रहतनि, लेकिन एहि चुनावके केना देख रहल छी और मधुबनीके वोटर होबाक नाते एहि जगह पर कोन कोन बदलाव अहाँ देखऽ चाहबै? बदलाव सर तऽ ठीके छै, मानि लिअ अभी तऽ कोरोनाके झंझट छै, एहिमे मानि लिअ की कहल जाय, सब आदमी परेशान छी, अहूँ परेशान छी, हमहूँ सब परेशान छी, आ देशे परेशान छै, विश्व परेशान छै, लेकिन विकास पर हमसब वोट देबै। मधुबनीमे कोन कोन एहन विकास अहाँके लगैए जे विकास हेबाक छै? विकास सर भेलै, पूरा जिलामे विकास भेलै, रोडके जाल तऽ कमसँ कम पूरा जिलामे लग गेल छै, कोनो एहन रोड नहि छै जकरामे काम नहि चल रहल छै अभीके डेटमे, चाहे गाँवके हो या शहरके हो। मधुबनी शहरके की की समस्या छै हमसे जानऽ चाहब? शहरके समस्या सर एगो वाटसन कनाल वाला पानी वाला समस्या छै बस, और कोई समस्या खास तऽ नहि दिखैए। हाँ हाँ हाँ, एगो इहो छै सर, राशन कार्ड केकरो सही से नहि मिल रहल छै, केकरो नाम छै तऽ केकरो पेशर नहि छै, मतलब एहिमे बहुत गड़बड़ी भेल छै, एहिमे सरकारके माध्यमसँ सुधार कयल जाय। हाँ एम्हर एम्हर एम्हर। की नाम है अहाँके? हमरा नाम बुल्लू चौधरी। मैथिली अबैए? नहि, मैथिली नहि अबैए। घर कतऽ अइ? तऽ मतलब चकदहमे लोक मैथिली नहि बजै छै? हँ तऽ सएह बोलू ने अहाँ, तऽ उएह बोलू, ठीक छै। हाँ, की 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 दिक्कत छै से कहू। दिक्कत है कि जल योजना में आपका पानी ठीक से नहीं गिर रहा है। ई तऽ हिंदी बजै छियै। हाँ तो वही बोलेंगे ना। नहीं तऽ फिर मैथिली बाजू ना, जहिना हम मैथिली यही बोलल था। उसका बाद कार्ड नहीं बंटवारा हो रहा, कहा कि बंद हो गया। हम सब 60-50 साल हो रहा, मेरा बेटा सब नहीं हो रहा, कहा पैसा लो 500 रुपया के तब कार्ड बनेगा, नहीं तो नहीं बनेगा। मतलब बेटो बेटो मैथिली नहीं बजैए अहाँके? हम की कर, हम सुनू ने, नहीं हमर गप सुनू ने, नेता जेना भाषण दियौ तऽ मतलब बेटो वहीं सन मैथिली बजैए कि बेटाके होइ छै मैथिली? अच्छा अच्छा, तऽ बढ़िआँ अइ तहन। और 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 गोटा छथि, अपने की नाम अइ? शंकर दास। शंकर जी, शहरके की समस्या छै और वोट अगर अहाँ सब करबै तऽ कोन हिसाबसँ वोट करबै? वोट तऽ हमसब देबै फूले छापमे। अहाँ ककरा वोट देबै हमसे अहाँसँ नहि पूछि रहल छी, और हम ई ककरो बतेबाको नहि चाही। मतदानके मतलब मतदान होइ छै, अहाँ अपन गुप्त मतदान करू, लेकिन आधार की बनेबै ताहि पर चर्चा हेबाक चाही। आधार तऽ जे बनल है से तऽ देखते छियै, सब विकास उकास भइए रहलै, एके गो गड़बड़ है जे कार्ड उडके लऽ कऽ कार्ड उड नहि बनि रहलै, आओर कोनो चीजके दिक्कत नहि है, सब काम भइए रहलै है, तऽ कहाँ कोनो दिक्कत है? कोनो दिक्कत नहि छै। दुनिया भरिके जाम लगै छै मधुबनीमे। जाम लगे है तऽ आदमी है बेसी तऽ जाम लगबे करतै ने। मतलब अहाँके हिसाबसँ एहिठाम बेसी से तऽ प्रशासनके ढील है, से प्रशासन अपना अथी नहि कऽ रहलै है, ताहि दुआरे भऽ रहलै है। कुल मिलाकऽ एहिठुनका जनता जे छथि हुनका सभक जे बातचीत छनि से अपने सुनि रहल छी। अपने की नाम भेल? दिनेश कामत। दिनेश कामत, अपने एहिठुनका मधुबनीके वोटर छी? जी। कतऽ मधुबनीमे कतऽ घर भेलै अपने? चकदह घर भेलै। तऽ वर्तमान जे विधायक छै जिनकर 5 सालके कार्य अपने सब देखलियै ने, ओहिसँ प्रसन्न छी अपने सब? जी नहि, हम आओर नहि पसन्द छी। नहि पसन्द छी। तऽ कोन कोन चीज जे छै से बदलाव देखऽ चाहबै एहिठाम? बदलाव मानि लिअ नहि शिक्षाके धियापुताके पढ़ाइ लिखाइके चौपट भऽ गेल, मानि लिअ सबटा मानि लिअ समस्या पर समस्या, कोरोना पूरा जिलाके आनि कऽ मधुबनीमे धऽ देलक, बेरोजगारसँ सबटा धियापुता हमसब मरि रहल छी, बाल बच्चा अछि मरि रहल अछि, सएह समस्या छी। मतलब चकदहमे अहाँ रहै छी, चकदह 6 महीना पानिमे डूबल रहै छै। चकदह भऽ गेलै, विनोदानन्द झा कॉलोनी भऽ गेलै, ई दूटा चीज छै। ओहिके बाद अहाँके 13 नम्बर गुमतीसँ लऽ कऽ आओर बजरंगबली मन्दिर तक गन्ध मचल रहै छै, तऽ एहि पर अहाँ सब आवाज किया नहि उठाबै छी? आवाज उठै छै। डीएम साहब आयल छलाह, कहलक हम मानि एना ओ कुम्ही तुम्हीके साफ करवा कऽ तकर बाद बंद कऽ देलक। अपन बिल भजा लै छै तऽ अपन पॉकेटमे सबटा चेयरमैन आओर सबटा राखि लेलक आ सबटा बिल भजा कऽ अपन खा लेलक। अहाँ कतऽके वोटर छी? अहाँ की नाम अइ? अजय कुमार झा। कतऽ कतऽ घर भेल? अखबार घर अइ, तहन तऽ राजनगर विधानसभामे हैब जी। कुल मिला कऽ मधुबनी, अपने की नाम भेल? सुन्दर दास। कतऽ घर? मधुबनीके वोटर छी अपने? चकदहे। तऽ एहिठाम कोन तरहक जे छै से बदलाव अहाँ सब देखऽ चाहबै मधुबनीमे? बदलाव इएह होबाक चाही कि मतलब जे जनताके इच्छा होबाक चाही से नहि भऽ रहल है। मतलब चाहै छै जनता कुछ आ सरकार करै छथिन कुछ, से नहि भऽ रहल है। इएह चाहै छी कि एहन बदलाव होबाक चाही कि जनता सब खुश होइ। एहि बेरका चुनावमे मुद्दा की हेतै? मतलब कोन मुद्दा पर जे छै से एक दिस विपक्ष जे छै, विपक्षके कथन छै जे बहुत रास युवाके नौकरी जा रहल छै, कोरोनामे बहुत नौकरी चलि गेलै, बेरोजगारी बढ़ि रहल छै, महंगाई बढ़ि रहल छै, तऽ एहिमे कोन मुद्दा की की बनतै लोकक लेल? अहाँके लेल की मुद्दा अइ? हमारा लेल इएह मुद्दा है सर कि जनता केनाहितो खुश है, जाहि हिसाबसँ जनताके होबक चाही। जे विद्यार्थी सब मतलब बेरोजगार भऽ रहल है, रोजगार नहि मिल रहल रहै, विद्यार्थी सब अशिक्षित भऽ रहल है, कोरोनाके लऽ कऽ सबके मतलब केकरो शिक्षा नहि मिल रहल है। एहि हिसाबसँ होबक चाही कि सबके शिक्षा मिले, तेहन सरकार बनक चाही। एहिठाम अपने देख सकै छियै जे मिश्रित जे छै से एहिठाम मिसलेनियस सबके विचार छनि। और खास कऽ अगर मधुबनीके हम बात करी तऽ बिहारके आन आन शहर जेना जे छै से इहो एकटा अनप्लान्ड शहर छै, जाहिमे बरसातके समयमे जल जमाव एकटा बड़ बड़ पैघ समस्या छै। और खास कऽ ओकरा बाद एहिठाम जाम जाहि तरहक लगै छै, एकोटा फ्लाईओवर नहि छै मधुबनी शहरमे, और एहि फ्लाईओवरके कारण जे छै, चाहे ओ दुनू गुमतीके अगर बात कऽ ली तऽ एकटा गुमतीके तऽ निराकरण जे छै से भेलैए रेलवे स्टेशनके बगलवला, लेकिन 13 नम्बरके जे गुमती छै ओहिठाम भयंकर जाम लगै छै। लहेरियागंज एकटा एहन जगह छै ओहिठाम एतेक गन्ध मचै छै जाममे। तकरा बाद जे छै फेर अगर हमरा सब कलेक्ट्रिएट दिस जाइ छी ओहिठाम भयंकर जाम लगै छै, थाना मोड़ पर भयंकर जाम लगै छै। तऽ अनप्लान्ड शहर छै जाहिठाम जल निकासी एकटा बहुत बड़का समस्या छै। चाहे एहिठाम बस स्टैंडके हमरा सब बात करी, पुरनका जे बस स्टैंड छलै ओकरा जहन फेर नवका बस स्टैंडमे लायल गेलैए, ओहो ठुनका स्थिति जे छै सएह छै। अगर एक रति बरसात भऽ जाइ छै तऽ ओहि बरसातमे अहाँ बस पर नहि चढ़ि सकै छी। तऽ कुल मिलाकऽ एहन तरहक जे छै से एहिठाम समस्या छै। एहिठाम लगातार जे छै चाहे ओ हुकुमदेव नारायण यादव होथि या फेर शकील अहमद होथि, लगातार ईसब जे छै से बेर बेर सांसद बनैत रहला है। एखन डॉक्टर अशोक यादव एहिठामसँ सांसद छथि। विधायकके अगर हमरा सब बात करी, लगभग दू टेन्योर 3 टेन्योर जे छै से रामदेव महतो एहिठामसँ विधायक होइ छथि। तकरा बाद जे छै से समीर महासेठ एहिठामसँ विधायक छथि। लेकिन मधुबनी शहरके जे जनसमस्या छै ओ जनसमस्या ओहिना छै जहिना 20 साल पहिले छलैए, और आइयोके डेट तक जे छै से जल जमाव चाहे ओ चकदहके होय, विनोदानंद झा कॉलोनीके होय, ओहि जगह पर ओहिना छै। विकासके नाम पर जहन वोटके बात अबैत छै तऽ पार्टीमे एहिठाम लोक बाँटल छथि, किछु गोटा एम्हर किछु गोटा ओम्हर, लेकिन जखन विकासके बात अबैत छै तऽ स्थानीय जनता अगर मुखर नहि हेतै तऽ चाहे ओ स्थानीय जनप्रतिनिधि होथि या प्रशासन होथि, ओ ओकरा की जरूरत छै जे ओ जमीन पर आबि कऽ काज करतै। दिलचस्प हेतै देखैवला जे एकटा नया पार्टी जे छै से एहिठाम आबि रहल छै। हालाँकि सिम्बॉल जे छै से भारतीय जनता पार्टीएके रहतै। दोसर दिस स्थानीय विधायकके जे छै से कैंडिडेचर भेट गेल छनि। जेना जेना चुनाव जे छै से काल्हिसँ अर्थात 9 तारीखसँ दोसर चरणमे जे चुनाव हेतै एहिठाम, एकर नॉमिनेशन शुरू भऽ जेतै, नामांकन प्रक्रियाके शुरुआत भऽ जेतै, और लगातार हमरा सब जनताके बीचमे जाइत रहब और जनताके जे बातचीत छै, जनताके जे अपेक्षा छै, तकरा हमसब जे छै से लऽ कऽ अबैत रहब। जनप्रतिनिधिसँ जे छै सेहो हमरा सब बातचीत करैत रहब और ओकरा बाद जे छै से हर दिनके दैनिक जे गतिविधि छै ताहिसँ अपने लोकनिके जे छै से परिचय कराबैत रहब। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।